दूर यार, एखन राति के अंधेरा जकाँ पूरा जिंदगी में अंधेरा भ गेल है। ई जे मास्टर छै पगलवा पीटी वाला, साला एखन इदार में लेने छै, जेकरा दुनू के पीटऽ के छै तऽ पीटहे के छै। ओकरो कहने छलै 6 बजे तक पहुंच जाय लेल, ओ एखन तक नहि आयल, कखन एतै की मालूम, हमरा यादो नहि भेल। रे रे रे, सुन सुन, तोरे खोजै छलियै, इम्हर सुन। हाँ। ओ जे मास्टर देने छलो टास्क से याद भेलौ? गुड टच बैड टच? हाँ हाँ। हमरा भऽ गेलो। हमरा तऽ नहि भऽ तऽ गेलो हमरो याद, लेकिन हम कंफ्यूजन में छियो। किया, तोरा नहि भेलो की? केना? यार कंफ्यूजन में छियो, कहै तऽ छियो एक बेर कहे के देख लै छी दुनू गोटा की। अच्छा, ई की भेलो बात? ई बैड टच भेलो। किया? ई दर्द केलको ने। अच्छा। एहि दुआरे। अच्छा, तू एक बार हमरा पे करके देखी तो। हम कऽ के देखै छियो। ई कथी भेलो? मजा आबै छै दोस्त, गुड टच भेलो। गुड टच भेलो ने? हाँ। हाँ, आ ई? दर्द होइ छौ दोस्त कनी। दर्द? बैड टच है। बैड टच। हाँ। अच्छा, ई की भेलो? ई? हाँ। ई गुड टच छलो। गुड टच छलै? हाँ, आ ई छलो? हे, गुड टच भेलो दोस्त, मजा एलो। मजा एलो ने? हाँ। हाँ, आ ई? आ ई कथी छलो? दर्द केलो दोस्त, बैड टच छो। बैड टच? हाँ। आ ई की छो ई? हे, बैड टच छो यार, दर्द करे छो। ओहो बैड टच छो? हाँ। आ ई? हे, सब गुड टच छलो दोस्त। ई गुड टच छलो ने? मजा एलो? हाँ। ने? हाँ, तऽ आब याद भऽ गेलै? हाँ। काल सुना दे मास्टर के की? हाँ। चल तऽ आब हमहूँ कनि आओर जाकऽ कऽ लै छी घर पर। ओहिके बाद काल्हि अकेला सुना में भऽ जेतौ ना? हाँ हाँ। हाँ, अच्छा। आराम आराम करे। दवाई की लो? की मालूम। दवाई तोरे पास छलो ने? पता नहीं, ओते भूल गेलियो। तोरे चक्कर में पैर हाथ दुनू तोड़ देलक मास्टर। रे, तूहे कहली झूठ। हम तोरा एते छिले तऽ तू कहै छी ने बैड टच छै, तू कहली गुड टच छै। हमरा की मालूम चले, तू तो झूठ झूठ बाजि देली गुड बैड। हम झूठ कहाँ बजलियै? हम कहलियै हम कंफ्यूजन होइ छै, तू कहली जे नहि ई गुड टच छै, ई बैड टच छै। तोरे वजह से मार के लियो। ना, तोरा वजह से हम मारि गेलियो, टांगो तोड़ि देलक, हाथो तोड़ि देलक। सरतवा टोनके वाला के नीक नहीं होता है, लकवा मार देते, जिला में पैर हाथ फेर देलक। अरे दोस्त, तू ही बतू था, लड़का लड़का में कथी गुड टच आ बैड टच होइ छै? सही बात छै, लेकिन तू अपना आपके लड़का मानै छी। तो तू अपना आप के लड़का नहीं मानै छी से?